कि वास्तवमे जखन चुनाव अबै छै तऽ चुनावक समयमे जे छै से नेता सब बहुत जादा जे छै से कहै छै एक्टिव भऽ जाइ छै आ कहै तऽ ओना सक्रियता देखाबऽ लगै छै। ई सहीमे सत्य तऽ बुझा रहल अछि कि जेना अखन जनकपुर धाम के बात अगर करी तऽ सबसँ अगर फोहरके ठाँव कही, दुर्गन्धित ठाँव कही, तऽ ई जनकपुर धाम अहाँके जे छै से चुनावमे आबि रहल अछि। एहिमे कनिको शङ्का नहि अछि। ई दोषी के अछि? सरकार अछि या जनप्रतिनिधि अछि? आ एहिमे कही तऽ अहाँके स्थानीय अछि। के अछि एकर दोषी? नमस्कार, टीवी टुडे विशेष रिपोर्टमे अपने सम्पूर्ण गोटेके स्वागत करै छी। हम चाँदनी। अखन हम ऐतिहासिक सरोवर गंगा सागर लगमे उपस्थित छी, जे 72 कुंडमे सँ सबसँ महत्व राखऽवला। ओना एहिठाम सब कुंड ओतबे महत्व अछि सब पोखरिके, लेकिन गंगा सागरके गंगा स्नानसँ जोड़ल जाइ छै। कहै छै गंगा स्नान अगर आदमी नहि केने रहै छै अथवा नहि करल पार लगै छै तऽ एक डुबकी अगर एहि गंगा सागरमे लगा देलासँ ओतबे फलित होइ छै। एकटा आदमीके जनविश्वास छै, आस्था छै। ओहि लेल एहिठाम अहाँके हरेक पूर्णिमामे देखल जाय तऽ दिनो दिन भीड़ अहाँके मतलब लागल गेल छै। आजुक भी समयमे जे छै से अहाँके आदमी सब विभिन्न ठामसँ जे छै से पर्यटक सब आबिकऽ एहि पोखरिमे अहाँके स्नान करऽ अबै छथिन। जहियासँ बात करी अगर गंगा आरतीके जाहि समयसँ शुरू भेल तऽ एहिठाम अहाँके पर्यटक सबके भीड़ भाड़ अहाँके देखल गेलै। एहि गंगा सागर जे छै से एकटा अहाँके कही तऽ एहिठाम अहाँके पर्यटक सबके भीड़ भाड़ देखऽवला स्थल एकटा अहाँके बनि चुकल छलै। देख सकै छी जे हमरा ई बैकग्राउंड पाछाँके दृश्यमे अहाँके भूतनाथ, जाहिठाम आदमी दिनमे आबऽसँ डराइ छलै, लेकिन अखन ई भूतनाथके अवस्था अगर देखल जाय तऽ ओहिठाम आदमी अहाँके एक साइड लाश जरै छै तऽ एक साइड ओहिठाम आदमी सब अहाँके बैसल रहै छै, किएक तऽ ओहिठाम अहाँके फोहरके जे छै से अहाँके कतहु दूर दूर तक अहाँके नजर नहि आयत। ओहिठाम अहाँके सब किछु मेंटेनेंस कयल गेल छै ओहि तरीकासँ प्रकृतिके अहाँके जेना कहै छै हर हरियाली फूल गुल लगाओल गेल छै, जे आदमीके ओतेक अहाँके ओहिठाम जाकऽ बैसऽमे अहाँके भय नहि लगै छै, नीक लगै छै। आ ओहिठाम अहाँके जतेक साँझ पड़ै छै ओतेक भीड़भाड़ रहै छै। ई गंगा सागरके अगर बात कयल जाय तऽ एक तरफ देखबै तऽ अपनेके गंगा आरती होबऽ तक मात्र सर सफाइ मेंटेनेंस छै। ओकर अलावा अगर देखल जाय तऽ एहि साइडमे जखन हम उपस्थित छी ओहिठाम अहाँके एकटा श्री राजर्षि जनक जे विद्यालय अहाँके एहिठाम सेहो छै। एहिठाम नगर डिहबार ब्रह्म स्थान सेहो छै। एहिठाम अहाँके सार्वजनिक पुस्तकालय छै। एहि गंगा सागरके बात करी तऽ हरेक डील पर अहाँके मतलब किछु ने किछु ऐतिहासिक अहाँके जुड़ल गेल छै, लेकिन एहिठामके अवस्था अखनके डेटमे अगर देखल जाय तऽ सबसँ दुर्गन्धित। एहिठाम अहाँके नशा खायवलाके अड्डा कही ओ अड्डा अहाँके बनि चुकल छै। एहिठाम अहाँके 10-10 बजे राति तक 12 बजे राति तक एहिठाम देखल जाय तऽ एहिठाम अहाँके मतलब सिगरेट पीबऽवला सबके अहाँके एहिठाम पराग थूक जहीं तहीं देखऽमे आयत। एहि साइडमे अहाँके बोतल दारूके राखल गेल छै। कि अहाँके ई गंगा सागर एकटा जे सरोवर छै अहाँके जे ऐतिहासिक छै, जे रामायण कालसँ जोड़ल गेल छै, जे त्रेता युगसँ ई गंगा सागरके बारेमे हम अहाँ बुझै छी, ओकर संरक्षण किया नहि भऽ रहल अछि? कि वास्तवमे जनप्रतिनिधि अहाँके मतलब सुति रहल छै कानमे तेल धऽ कऽ अखनके समयमे? ई जनप्रतिनिधि अहाँके आखिर कऽ की रहल छथिन? अगर अहाँके अगर आदमी दोषी छै तऽ ओहि आदमीके दो अहाँके कड़ासँ कड़ा सजा होबऽके चाही। एहिठाम सुरक्षाकर्मी अहाँके खटबाक चाही। एहिठाम अहाँके नगर प्रहरी छै, नगर प्रहरीके एकटा प्रचलन प्रचलित करबाक चाही, एहिठाम होबाक चाही, लेकिन तेहन नहि छै। एहि गंगा सागर अहाँके एखन एकदम दुर्गन्धित अहाँके मतलब ठाव भऽ चुकल छै। हरेक ठावमे देखबै तऽ दारू थूक खखार पान पराग सिगरेट सबके अहाँके एहिठाम सिर्फ अहाँके दृश्यमे आयत। जे गंगा सागरमे अहाँके सैकड़ोके संख्यामे छै, अनदिनो एहिठाम अहाँके श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति रहैत नहाइत अछि। एहिठामसँ अहाँके दूटा पोखरि छै, कहै छै जाहिठाम दूटा नदी पोखरि जुड़ल छै संगम मानल गेल छै, जाहिठाम अहाँके धनुष क्षेत्र गंगा सागर अहाँके पोखरि छै, दुनू एक दोसरके पानि अहाँके एहिमेसँ ओहिमे अहाँके जाइ छलै, लेकिन ओहि पोखरिके अवस्था एखन देखबै तऽ सबसँ अहाँके फोहरीला अवस्था छै ओहि पोखरिके। आखिर कैला ई भेद अहाँके विभेद किया? सर सफाइ अगर हरेक ठाममे होबऽके चाही। एहिठाम अहाँके सार्वजनिक शौचालय छै, सार्वजनिक शौचालयमे अहाँके एहिठामके जे छै से स्थानीय सब नहि जाकऽ 5-10 रुपैआ नहि तिरबऽके कारणसँ अहाँके ई बाटेमे जे गंगा सागरसँ अहाँके जाइ जे छी तऽ दुनू बीचमे जे रस्ता जे छै अहाँके ओहिमे अहाँके मतलब बीचेमे लेट्रिन पेशाब सब जे अहाँके केने छै ओ सम्पूर्ण दृश्य अपने सबके देखाबऽ जा रहल छै। आखिर कतेक दिन तक भोला भाला जनताके बेवकूफ अहाँके मतलब जे छै से एहिठामके सरकार सब जनप्रतिनिधि सब बनेता? आ अगर दोषी अगर जनता छै, अगर ओ अहाँके मेंटेनेंस नहि कऽ रहल छै अपना तरफसँ, तऽ हुनका सबके सजाय दंडित किया नहि कऽ रहल छनि सरकार? एहिमे दोषी के छै? एहिठामके अवस्था अपने सबके देखायब, एहिठामके दृश्य देखायब। एकदम अहाँके कहल जाय तऽ ई दृश्य मार्फत अपने सबके हम देखाबऽ चाहब। कहब की तहिना हमरा बीचमे जे कही तऽ भारत देशसँ ई जनकपुर धाम घुमबाक लेल आयल छथिन। आपको स्वागत है जनकपुर धाम में। जी बोलिए मैडम जी। क्या नाम है आपका? मेरा नाम राम विलास सिंह है। कहाँ से आए हुए आप? हम बरौनी बेगूसराय से हैं, बिहार से। यहाँ पर आप पहले बार आए हुए हैं कि इससे पहले आए हुए थे आप? जी नहीं, हम फर्स्ट बार आए हैं। अच्छा, क्या जान जनकपुर धाम के बारे में क्या जानते हैं आप? यही जानते हैं कि हमारे आदरणीय प्रभु श्री राम जी की पत्नी हैं और जनक नंदिनी हैं, तो उस ख्याल से यहाँ हम आए, धर्म के ख्याल से स्नान करने के लिए। लेकिन यहाँ का व्यवस्था तो बड़ा गजब का है, यानी कि गंदगी चारों तरफ व्याप्त है, सरकार इस पर ध्यान नहीं दे रही है। तब तो शराब का बोतल रखा हुआ जहाँ तहाँ, और गंदगी है, थूक खखार जहाँ तहाँ है, कजली लगी हुई है, पिछड़ के लोग गिर जाएगा, कपाल मार फूट जाएगा, कोई प्रशासन देखने वाला नहीं है। ये सरकार से दरखास्त करेंगे, इस पर ध्यान दिया जाए थोड़ा। बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँगी आपको। और ई बात जे सरकार तक जाय जे एकटा बाहरसँ आबि कऽ जे जानकी जी के दर्शन करबाक लेल जे प्रभु श्री राम के धर्मपत्नी सीता माता आ हुनका नगरीमे एहि प्रकारके जे व्यवस्था छै, ओहिसँ बड़ा ज्यादा हुनका सबके घृणात्मक महसूस भेलनि हँ। ई सरकार तक जे छै से ई बात हुनकर जाय। की नाम भेलै? अनीता शर्मा। घर कहाँ छै अहाँके? जनकपुर वार्ड नंबर 2। एहि वार्डके अहाँ वासी अहूँ छी। एहिठाम गंगा सागर लगमे एतेक फोहर होबऽके कारण की भऽ सकैत अछि? है जे उहे कोनो गाइड नहि है, तऽ मानि लियौ हम की कहै छै, एते फोहर होइ छै, आदमी आके जे पेशाब कऽ देलक, टॉयलेट कऽ देलक, बाहरोके आदमी आयल तऽ कोनो चीज नहि बुझलक, कोइ मनो करै है तऽ ओसब कहै छै ई पेशाबे करैवला है। ताहि लए मानि लियौ एकटा प्रहरीके होइ खटाबैके आ चाहे जे होइ, तऽ एहि जे एकटा माने की कहै छै सुरक्षाके रूपमे एकटा प्रहरिये रहितै तऽ एहन तैयो नहि होतै। दिन भरि तऽ आदमी मना करै है तऽ दिन भरि नहि केलक, लेकिन साँझसँ शुरू भऽ जाइ छै पूरे फोहर एकदम, एहि जे पेशाब चू चू कऽ हियाँ तक रहै छै बहल। केना अहाँ सब एहिठाम मतलब बिक्री करै छी सामान सब जे एहिठाम सब आदमी सब अबैत? तऽ उहे तऽ बात है, तब मैं गन्हाइ है, तऽ आब जकरा कोइ कहबो केलक ने तऽ उल्टे ओ झगड़ा करऽ लागल, अहाँके है तऽ हमर तऽ नहि है। जब ई सार्वजनिक है तऽ मानि लियौ सब कोइ एहिके नीक करतै ने, एके गोराके तऽ जिम्मेवारी नहि है एहिके ठीक करैके, एहिके सुधार करैके। तऽ ताहि लागी जाबे एहिपर पहल नहि करतै ताबे एहि जगहके आदमी, एहि जगहके जनता नहि सुधरतै। एनामे पर्यटक सब जे अबैत हेतै बाहरसँ जखन जे गंगा सागर तऽ बहुत महत्व पोखरि राखल छै, ऐतिहासिक पोखरि छै, तऽ एहिठाम जे अबैत हेतै अहाँके जे मतलब अथी सब जे पर्यटक सब अबै छै तऽ ओहो सब की सोचैत हेतै, की सब कहैत रहै? अबै है आइ दने आयल तऽ सब एकदम मुँहे कान झाँपि झाँपि कऽ भागल, कैला गन्धे तते दै है, साँस एते गन्ध देबे लगै है ने, से बाते छोड़ि दियौ। एनामे तऽ अहाँ सबके कतेक समस्या होइत रहै छै? समस्या तऽ होबे करै है। आब एहि जे धार्मिक क्षेत्र है, यानी कि पूरा नगरके डिहबार छथिन, एहि जे लोग अबै छै ओहनो पूजा पाठ करै हरदम लाइन लागल रहै छै, लेकिन उहे देख कऽ आ एकटा ई देखियौ एकटा माने की कहै छै ई विद्यालय सेहो है, तऽ एहि विद्यालयके बगलेमे जब पेशाब आ फोहर भऽ रहल अइ तऽ ओ विद्यार्थीके अहाँ की ज्ञान देबै, की शिक्षा देबै? आँय, ओ तऽ ओ अपना जनते सुरक्षित तऽ नहि है, तऽ सेहे बात सब है। एहिठाम देख रहल छी जे विशेष एहिठाम देखै छियै जेना दारूके टुकड़ा सब मतलब बोतल सब राखल गेल छै, पान परागके थूक सब राखल गेल छै। एहिठाम अहाँके केहन रात्रि अहाँ सब समयमे रहै छी तऽ एहिठाम केहन आदमी सब एहिठाम रहै छै? एहि जे केहन अबै है, जते अहाँके सिगरेट पियैवला है सेहे सब अबै है, दोसर के अतै? नीक लोक तऽ एहि जे अयबे नहि करै है। आ जँ उहे जे कहलियै बाहरसँ कोइ आयल तऽ ओ ओकरा की मालूम है जे एहि जे केहन आदमी है। तऽ ताहि लए हम इहे कहै चाहै छी जे एहि जे एकटा प्रहरीके चाहे कोनो सुरक्षाकर्मीके एहि जे माने चाहबे करी, नहि तऽ अहाँके ई एहि जे ई माहौल नहि बदलतै, हँ एहने रहतै। देख सकै छी जे हिनका सबके समस्या एहिठाम पासमे सार्वजनिक शौचालय छै, लेकिन एहि सार्वजनिक शौचालयमे जे छै से केओ नहि जा चाहै छै, पैसा तीर कऽ 5 रुपैआ 10 रुपैआ आ रस्तेमे जे छै से अहाँके पेशाब कऽ दै छै, लेट्रिन कऽ देने छै। एकर दोषी आखिर के? तहिना हमसब एहिठामक स्थानीय सब आ एहिठाम जे छथिन दोकान कऽ कऽ बैसल छथिन आ राति तक ई सब रहै छथिन, तऽ हिनका सबसँ बातचीत करबनि जे केहन रात्रिक अवस्था रहै छै गंगा सागर लगके। जे अपनेके नाम की भेलै? रामदयाल साह। घर कहाँ भेलै? जनकपुर 2। जनकपुर 2। एहिठामके अहाँ एहि वार्डके मतलब कहू तऽ स्थानीय छी। ई जान ई गंगा सागरके तऽ इतिहास अपनेके जानकारी हेबे टा करत, की बुझै छी अगर गंगा सागरके अगर इतिहास अहाँसँ पूछत तऽ? गंगा सागरके पवित्र मानल जाइ छै, एहिमे स्नान कयलासँ शुद्ध होइ छै। कतेक हजार संख्यामे जे भीड़ देखैत हेबै जखन गंगा सागर पूर्णिमा सब अबै छै तखन के? रहै छै, बहुत भीड़ रहै छै बहुत। हुनका सबके केहन आस्था रहै छै बाहरसँ जे अबै छै ओ आदमी सब? आस्था तऽ इएह रहै छै जे ओहिमे जायब तऽ नहायब, शुद्ध होयब होयब, लेकिन एहि सर सफाइ एहिठाम के जन प्रतिनिधिके कारणसँ अखनके जे अवस्था छै एहिठाम सृजना भेल देख रहल छी, चारू कता फोहर छै, एहिठाम अहाँके जे चारू भर थूक हकार फेकल गेल छै, ओहिसँ केहन प्रभाव अहाँके पड़ै छै? गन्दगी बढ़ै छै, उएह बात छै। एहिठाम अहाँ सब रातिके रहै छी, दोकान कऽ कऽ बैसै छियै, तऽ रातिके एहिठाम केहन आदमी सबके उपस्थिति रहै छै? एहिठाम की सब देखै छियै? गर्मीमे लोक ठण्डाओ लेल अबै छै आ बहुत सिगरेट अथी सब पीबऽ लागी सेहो अबै छै, ठण्डा लागी बेसी कऽ आयल। एहि घाट पर ओते देखै छी अहाँके सर सफाइ मेंटेनेंस भेल छै, एक कता देखै छी अहाँके चारू पर दारूके थूक हकार सब फेकल गेल छै। लोक विचार नहि करै छै कि अपनेसँ कनि सर सफाइ पर ध्यान देतै तऽ कनि आओर सफाइ सर सफाइ हेतै, से सब बात छै। चलो, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। तहिना हमसब दोसर एहिठामके जे आदमी सब छथिन हुनका सबसँ, स्थानीय सबके बातचीत करऽके प्रयास करब, हुनका सबके राय सुझाव लेबऽके प्रयास करब। एहिना हमरा दुनू गोटा बीचमे छै जे श्रीमान श्रीमती छथिन जे बाहर से आयल छथिन। कहाँ से आए हुए आप? हम भागलपुर से आए। मैथिली बुझै छी अहाँ? यस। अहाँ मैथिलीएमे बाजि दिअ। ना, मैथिली हम उतना बढ़िया से नहीं बोलते। नहीं बाजि पेबै, ठीक छै। यहाँ ये जो अभी नहा रहे हैं आप, यहाँ से स्नान करके आए हुए हैं, तो महत्व क्या जानते हैं आप जनकपुर धाम के महत्व के बारे में? जनकपुर धाम के विषय में जानते हैं कि राजा जनक विदेह कहलाती थी, उनकी बेटी जानकी थी और विदेह के आधार पर ही उनका नाम वैदेही भी था और राजा जनक की पुत्री थी, वैसे प्रकट हुई थी, धरती से प्रकट हुई थी। आ, आ, रामचंद्र जी भी प्रकट ही हुए थे। राम और जानकी का जो संबंध हुआ उसमें विश्वामित्र जी का बहुत बड़ा योगदान रहा है। विश्वामित्र जी ही उनको लेकर के यहाँ इधर लाए और उसके बाद धनुष जो यहाँ स्वयंवर रचा गया था, धनुष भंग किए। कई देशों के राजा लोग सब आए थे, कोई उस धनुष को हिला डुला नहीं पाए थे, लेकिन रामचंद्र जी जैसे धनुष छुए, धनुष टूट गया और राजा जनक जी का उद्धार हो गया। राजा जनक जी की बहुत बड़ी चिंता थी कि शायद ही इस धनुष को कोई तोड़ पाएगा। यहाँ पर आप आए हुए, पहले भी आए थे कि मैं पहली बार। कैसा लगा जनकपुर धाम? बहुत अच्छा, बहुत अच्छा लगता है। यहाँ पर क्या आपको लग रहा है कि जो मंदिर में है, हर जगह मंदिर ही देख रहे हैं। यहाँ पर जो और कुछ जो सर सफाई अथवा देख रहे हैं आप लोग, मतलब सफाई में तो कमी है, सफाई में कमी है। लगता है कि नगर निगम या यहाँ का जो प्रशासन है इसे नज़रअंदाज कर रहे हैं। कभी कभी ध्यान देते हैं, किसी किसी ओकेजन पर ध्यान देते हैं, लेकिन हमेशा ध्यान नहीं देते हैं। इस हिसाब से आपको लग रहा है? हाँ। क्या कहना चाहेंगे आप? इस पर थोड़ा ध्यान देना चाहिए और क्या। सफा साफ सुथरा रहेगा तो लोग को इसमें घृणा नहीं होगा, आराम से स्नान करेंगे, श्रद्धा होगा, मन में अच्छा भाव जगेगा। ये गंदगी नहीं रहनी चाहिए, गंदगी तो किसी भी हालत में नहीं रहनी चाहिए। ओ भी सरोवर जैसे स्थल पर। जी, तहिना हिनका संगे हम बात केलहुँ, तहिना हम चाहबै जे हिनकर श्रीमती जे छनि हुनकासँ बातचीत करबनि। की नाम भेलै? मीरा देवी। घर कहाँ छै? भागलपुर। केहन लगलै जनकपुर अहाँके? बहुत अच्छा। आ की एहिठामके सबसँ नीक अहाँके लगलै? यहाँ के बारे में तो हम लोग कुछ जानते नहीं है ना, देखते हैं सब अच्छे लग रहा है। पहली बार आए हुए जनकपुर? हाँ, पहली बार आए। क्या यहाँ पर क्या होना चाहिए और ज़्यादा? और सब साफ सफाई रहना चाहिए और तो अच्छे लग रहा है सब कुछ। अच्छा, लेकिन सर सफाई जितना होना चाहिए उतना नहीं? हाँ, नहीं है, गंदा है यहाँ सब। क्या कोई आपको करना नहाता चाहिए? है। हाँ, हाँ। नहाता सोनाता है, थोड़ा सा पानी भी गंदगी लगता है, गंद आता है थोड़ा सा पानी। थोड़ा सा पानी में गंद आ हाँ। रहा है। हाँ। क्या अपील करना चाहेंगे आप हमारे यहाँ का सरकार का? वही साफ सफाई में थोड़ा सा ध्यान दे। सबको आता है, जाता है, देखता है। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि। देखियौ जे एहि पानिमे गन्ध सेहो आबि रहल अइ आ सर सफाइपर कमतीमे ध्यान देबाक चाही। अपना आपमे ई जनकपुर धाम बहुत ज्यादा महान छै आ एहिठामके व्यक्तित्वमे ओतेक अहाँके एकटा ई छै कि जे कतहुसँ अबै छै तऽ हुनका सबके भाव नहि होबऽ दै छै जे दोसर ठामके आदमी एकदम घुलि मिल जाइ छै। लेकिन एहिठाम सर सफाइ अहाँके जे छै से केओ आबि कऽ नहि कऽ देतै, एहिपर स्थानीय सरकारके अथवा जनप्रतिनिधि सबके ध्यान देबाक चाही। ई कतेक एकटा दुर्भाग्य छै कहल जाय ओना ई जनकपुर धामवासीके लेल जे जानकी जीके नामसँ जखने जनक नन्दिनीके नाम अबै छै तऽ एकटा अलग मनमे एकटा अद्भुत प्रकट मतलब होइ छै, ओ भाव अलग एकटा उत्पन्न भेलाके बादमे हुनका बारेमे विश्लेषण होबऽ लगै छै। लेकिन अखन अगर देखल जाय तऽ एतेक बड़का ई पर्यटकीय नगरी ई अहाँके अखन ई दुर्गन्धित बनल गेल छै। एहिमे कतहु ने कतहु जाकऽ जनप्रतिनिधि लगायत जे छै से एहिठामके स्थानीयवासी कही अथवा जे मे दोषी छै, अगर ओ सब अगर अहाँके नीक रहितथिन तऽ स्वाभाविक छै जे ई पासमे अहाँके शौचालय छै, ओहिमे जाकऽ 5-10 रुपैआ नहि तीर कऽ ओहिठाम करै छथिन। आ एहिमे अहाँके जनप्रतिनिधि अपना तरफसँ पहल पहल करबाक चाही, हुनका सबके ध्यान देबाक चाही, एहिठाम सुरक्षाकर्मी खटेबाक चाही अथवा नगर प्रहरी एहिठाम राखबाक चाही। लेकिन तेहन दूर दूर तक लए नहि अछि। मात्र खाली गंगा सागरके जे छै से डील ई सर सफाइ एक साइड मात्र आ गंगा आरती होइत अछि ओ मात्रे भेल अछि। बाँकीके जे छै से अहाँके थूक खखार सब अपने सबके दृश्यमे देखेबे टा केलहुँ हेँ। एहिपर जनप्रतिनिधिके ध्यान आकर्षण होइ, एकरा कमतीमे मेंटेनेंस होबाक चाही। जाहि सरोवरसँ जाहि सबसँ कहै छै 72 कुण्डमे सँ एकटा ई महत्व बोकावला कुण्ड छै, लेकिन ओहि ठाउँके ई अवस्था अखन अहाँके केने छै। अखनो देखाब जे दृश्यमे अखन अहाँके पर्यटक सब जे छथिन से अखन अहाँके स्नान करऽके घुमबाक लेल जे छै से ई गंगा सागर लगमे अबै छै, लेकिन एहिठामके अवस्था अगर देखे तऽ दोबारा एहिठाम आबऽके नाम नहि आदमी लेत। ताहिपर जनप्रतिनिधि सबके ध्यान आकर्षण होइ। फेर हमसब दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित हेबे टा करब। अखनके लेल हम चाँदनी विदा लेब। नमस्कार।